नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन बाबूबरही विधानसभा क्षेत्रसँ। बिहारमे विधानसभा चुनाव के दू चरण के मतदान भऽ गेलै और प्रायः जे छै से आब तेसर और अंतिम चरण के मतदान सेहो अपन समापन के तरफ, अर्थात चुनाव प्रचार जे छै से समापन के तरफ छै। और बाबूबरही विधानसभा क्षेत्र के अगर हम बात करी तऽ एहिठामसँ एकटा एहन उम्मीदवार छथि जे अपन उम्मीदवारीसँ पहिलेसँ जे छै क्षेत्रमे, एहि जिलामे बहुत बेसी विख्यात छथि। चाहे ओ हिनका एकटा सुप्रसिद्ध समाजसेवीके रूपमे चिन्हल जाय, एहि हिसाबसँ हमसभ हिनका सबके इंटरप्रेट करै छियनि जे अगर देश स्तर पर अगर बिरला छथि जे बहुत रास धर्म कर्म करै छथि, बहुत रास सार्वजनिक जगह या धार्मिक स्थल बनाबै छथि, तऽ तहिना जे महादेव बाबूके जे सन्तान सब छथिन या फेर स्वयं महादेव बाबूके सेहो ओहि तमाम चीजमे महादेवके जे छै से अनन्य भक्त छलाह है। चाहे एकटा नीक ज्वेलर्स आओर एहि दुनूसँ इतर जे छै से राजनीतिमे अपन शुरुआत कऽ रहल छथि। अमरनाथ प्रसाद एखन हमरा सङ्गे छथि, एल जे पी सँ अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन, बिहार फर्स्ट आओर बिहारी फर्स्टके नारा लैत। अमरनाथ भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला। जी नमस्कार। चूँकि अमरनाथ प्रसाद जे छै से अपना ओहिठाम कोनो पहचानके जे छै से मोहताज नहि छथि, लेकिन ई एकटा नया पहचान छै। राजनीतिमे अहाँ छलहुँ हेँ, राजनीतिक व्यक्ति अहाँ रहलहुँ हेँ, मुदा उम्मीदवारी पहिल बेर दऽ रहल छी, केहन अनुभव समाज सेवा आओर राजनीतिमे केहन अनुभव? की कहल जाय, समाज सेवा एकटा अलग चीज छै आओर हमर जे बाबूजी छलाह ओकर एकटा अलग प्रभाव छै आओर बहुत पूर्वसँ हमरा लगैए जे लगभग 70-80 साल पहिलेसँ समाजके सेवा केलखिन, रोड बनेलखिन, मन्दिर बनेलखिन, नाला बनेलखिन, कतेक जगह मन्दिरमे योगदान छनि हुनकर, समाजमे कन्यादान केलखिन, गरीब दुर्बारके कल्याण केलखिन। तही नक्शा कदमपर चलिकऽ हम एहि मुकामपर पहुँचलहुँ हँ आओर हुनकर आदेशपर समझियौ या हुनकर जे छत्रछाया छलनि हेँ हुनकर आशीर्वादसँ हम एहि सामाजिक क्षेत्रमे आबिकऽ हम एहि मुकाम तक पहुँचलहुँ हँ। एहिके लेल हम अपना आपके बहुत सौभाग्यशाली समझै छी जे ई जे लोजपाके टिकट जे हमरा भेटल है, हमरा कोनो प्रयास नहि करऽ पड़ल है। हमरा स्वयं चिराग जी द्वारा फोनसँ हमरा बजा कऽ आओर ई चीज हमरा सौभाग्य प्राप्त भेल है। चूँकि जहाँ तक समाज सेवाके बात छै तऽ हम पहिले कहलहुँ हँ जे छै से बिरला सङ्गे अहाँके हम कनेक्ट केलहुँ हँ, लगातार अहाँ लगले छी, चाहे जे जे स्तरसँ होइ आओर चाहे ओ कॉपरेशन होइ युवाके या समाजमे जे विभिन्न तरहक जे सार्वजनिक काज छै ताहिमे बढ़ि चढ़िकऽ अहाँ हिस्सा लै छी। मुदा एकटा जनप्रतिनिधिके रूपमे अगर अहाँके एहिठामका जनता जे छै से आशीर्वाद दै छथि तऽ कोन कोन चीज लगैए जे एहि क्षेत्रमे नहि भेलैए, एहिठाम हेबाक चाही? सबसँ पहिले तऽ एतऽ डिग्री कॉलेज नहि छै आओर मिथिला मैथिलीके जे एकटा विकास स्वरूप हेबाक चाही से अपना क्षेत्रमे बहुत कमी अछि। हम आइ लगभग 15-20 दिनसँ घुरि रहल छी पूरा विधानसभामे बाबूबरही क्षेत्रमे, लेकिन रोडके जे स्थिति अछि, बहुत सारा रोड एहन छै जे 20-20 सालसँ नहि बनल है अहाँके। आओर ओहिपर हमर जे नेतागण छनि, 15 साल तऽ अहाँके लालू जी राज केला, 15 साल नीतीश जी केला, लेकिन एहि क्षेत्रके जे समुचित पूर्ण विकास हेबाक चाही तकर 25% विकास नहि देखल जा रहल है। बिल्कुल अहाँ सही कहलियै। जेना हम एखन जे रोड छै ओ बड़ा विचित्र जीर्ण शीर्ण अवस्थामे छै आओर जखन कि एहिठुनका जे कपिल देव कामत जे एहिसँ पहिले दिवंगत भऽ गेलथि एखन आओर एहिसँ पहिले जे एहिठामसँ विधायक छलाह, मंत्री रहला है 5 साल, तकरा बाद अगर हुनका क्षेत्रमे हुनका घरमे अगर रोडके एहि तरहक समस्या छै तऽ ई दुखद तऽ छैहे। अच्छा, एकटा चीज आओर कहल जाय जे एक दिस चिराग सेहो आओर जतेक हम एल जे पी के जतेक कैंडिडेटसँ बात केलहुँ हेँ तऽ हुनका सबके कथन छनि जे B J P L J P मिलकऽ सरकार बनेतै, मुदा बी जे पी के चाहे ओ सुशील मोदी होथि या नीतीश कुमारके तरफसँ एहि चीजके खण्डन कयल जा रहल छनि, तऽ एहिपर अमरनाथ प्रसाद की कहथिन? देखियौ, ई एकटा जुमला छै बुझल, आओर ई तऽ एकदम सत्य बात छै जे जतऽ बी जे पी छै ओतऽ एल जे पी नहि छै, ई की कारण छै? आओर जतऽ एल जे पी छै ओतऽ बी जे पी नहि छै, ई कॉमन सेंसके बात छै जे भारतीय जनता पार्टीके नरेंद्र भाई मोदी जी, अमित शाह जी आओर नित्यानंद जीके ई नीति छै जे नीतीश कुमार जीके पत्ता साफ कयल जाय आओर एतऽ भाजपा आओर लोजपाके सरकार बनायल जाय। जे सोच छनि चिराग पासवान जीके, बिहार फर्स्ट आओर बिहारी फर्स्टके, एक एकटा व्यक्तिके विकास, गरीब दुर्बा लाचार जे हमर ग्रामवासी अछि, आओर ग्रामेसँ शहरके निर्माण होइ छै, शहर ग्राम लऽ कऽ छै, आओर एक एक व्यक्तिके चतुर्मुखी विकास केना होइ ताहिके लेल चिराग जी तत्पर छथि। हुनकर सोच छनि जे हम गरीब दुर्बा लाचार सबके हम विकास करी आओर बिहारके फर्स्ट स्थानपर रखी। कहबै किएक तऽ बिहारमे बहुत सारा विद्यार्थी डिग्री लऽ कऽ आओर दोसर राज्यमे जाइए, दर दरके ठोकर खाइए। तऽ अपना राज्यमे नहि कोनो कल छै, नहि कारखाना छै, सबटा नेतागिरीके भरोसे काम चलि रहल छै। आओर नीतीश कुमार जी एकटा हिटलरके रूपमे देखल जा रहल छथि आओर हिटलर शाही देखा रहल छथि। आओर धाँधली तऽ देखिए रहल छियै, रोड रॉबरी, चोरी डकैती, छीना झपटी ई आम बात भऽ गेलैए। ताहि दुआरे हम एक एक युवा पीढ़ीके सन्देश देबऽ चाहै छी जे चिराग पासवान जीके जिताउ आओर हुनका मुख्यमंत्री बनाउ। इएह हमर सोच अछि आओर इएह हमर कल्पना अछि। चूँकि कोनो कैंडिडेट जे चुनाव प्रचार करता ताहिके बाद जे हुनकर प्रचार प्रसार हेतनि, ताहिसँ बेसी पॉपुलर अहाँ एहि क्षेत्रमे छी। तऽ दोसर बात ई जे क्षेत्रमे गेलाके बाद जनताके केहन रुझान छै अहाँके प्रति? हम विशेष की कहब, जाहि गाँवमे जाइ छी 90% लोग हमरा भऽ जाइ छथि। ई हमर प्रभाव नहि छै, ई प्यार दऽ रहल छै लोकसभ जे ई व्यक्ति अयला है, युवा वर्गसँ छथि आओर समाजके विकास जरूर करता। आओर हम अहाँके वचन दै छी जे एहन विकास करब जे लोक देखत तऽ कहत हँ विकास केकर नाम छै। एहिके लेल हम पूर्ण कटिबद्ध छी। एकटा प्रश्न जे छै से प्रायः मिथिला क्षेत्रके समस्त उम्मीदवारसँ हम पूछैत छियनि, आ खैर अपने अहाँसभ तऽ बहुत बेसी एहि चीजके जीव रहल छी, जे जँ विधानसभामे जेबाक अवसर भेटैत अछि तऽ की शपथ ग्रहण मैथिलीमे हेतै? एकदम जरूर हेतै। हमर अटल बिहारी वाजपेयी जी छथि छलाह जे अष्टम सूचीमे ई मैथिलीके स्थान देलखिन हेँ, आओर हम मिथिलाके विकासके लेल पूर्ण प्रयत्नमे रहब जे हमर मिथिलावासी कोना आगाँ बढ़य, ताहिके लेल हम पूर्ण समर्पित रहब, ई हमर वादा छै। दोसर, काल्हि अहाँके चिराग जीके प्रोग्राम सेहो छलै आओर नीतीश जीके प्रोग्राम सेहो छलै अहाँके बाबूबढ़ीमे, आओर चिराग जीके प्रोग्राम खाजेडीमे छलै। हम अहाँके विशेष की कहब, अहाँ जनता जनार्दनसँ बुझि लियौ जे नीतीश जीके दुगुना ओतऽ संख्या बल छलै आओर मतदातागण छलै जे चिराग जीके साथ छनि, लेकिन एतऽ एहि मंचपर प्याज फेकल गेल, हुनका बहिष्कार कयल गेल। तऽ एहिसँ अहाँके देखबाक चाही जे किनका साथे बिहारके जनता, बिहारके बिहारी फर्स्ट, बिहार फर्स्ट के लेल मुहिम करऽके लेल कतेक अपन आत्मसमर्पण देबऽके लेल तैयार छथिन। अंतिम प्रश्न, चूँकि काल्हि जे छै से चुनाव प्रचार समापन भऽ जेतै विधिवत, तऽ क्षेत्रके जनताके मिथिला मिररके माध्यमसँ की अहाँ आह्वान करऽ चाहबै? हम तऽ ई कहब जे मिथिला मिररके माध्यमसँ एक एक व्यक्तिके जागरूक करू जे अपन समाज कतेक पाछा अइ आओर किनका वोट देलासँ हमर चतुर्मुखी विकास हैत। एहि चीजके अपने आह्वान करियौ, सन्देश भेजियौ आ घर घर लोकके जागृत करियौ, इएह शुभकामना अइ। एखन अमरनाथ जीके पत्नी धर्मपत्नी हमरा सङ्गे छथि आओर ईसब लगातार क्षेत्रमे घुमि रहल छथि, जनता जनार्दन जे छथिन हुनकासँ बातचीत कऽ रहल छथि, इंट्रैक्शन भऽ रहल छनि। केहन, सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिररमे, आओर केहन रुझान छै क्षेत्रके जनताके? जनताके रुझान तऽ बहुत बढ़िआँ छै, बहुत नीक छै, आओर जहाँ जहाँ जनसम्पर्क करै छी से हमर मालिकके बहुत मतलब आशीर्वाद सहित रूपमे कहै छथिन कि अहाँके जय विजय हो। जय विजय। हँ। तऽ महिला सबसँ जे कनेक्ट अहाँ करै छियनि या करबाक कोशिश करै छियनि, खास कऽ चूँकि पुरुष वोट एहन छै जे वोट द्वारा नहि निकलै छथि या वोट नहि दै छथिन, लेकिन महिला जे छै से निर्णायक वोटिंग करैत छथिन, तऽ हुनका सबसँ की बातचीत भऽ रहल अइ? जनसम्पर्कमे गाँव गाँव जाइ छियै मालिक साथ, तऽ महिला सब बहुत एक्टिव छथि आओर खुश से खुशी होकर कहै छै कि ऊपर आसमान नीचे पासवान, अब जीतेंगे हमारे चिराग पासवान। तो आशीर्वाद दै छथि आओर कहै छथि कि अमरनाथ जी हम अहाँके साथ छी आओर वोटके लए अहाँ नहि सोचू, महिला हमारा बहुत सब सपोर्ट करै छथि। आर पुरुषके हम नहि कह सकै छी, पुरुष सब आओर सब कहै छथि कि हम अमरनाथ जीके साथे छियै, बस इतने ही। की आह्वान करऽ चाहबनि जे चूँकि आब चुनाव प्रचार अंतिम चरणमे, मतलब अंतिम क्षणमे पहुँच रहल छै, तऽ की महिला सबसँ या जे मतदाता सब छथि हुनका सबसँ की आह्वान करऽ चाहबनि? आह्वान तऽ यही करब कि जितना ज़्यादा मतदान हो और महिला से भी वही मतदान ला जनसंपर्क करलिए है अभी लास्ट टाइम में, तो वो सब एना खुल के कहलखिन हँ कि जितायब हम चिराग पासवान जी के और हमर सबके अपन छै। और मालिक के बारे में भी कहै छथिन कि 20 साल से हमरा लोग के सेवा में रहल, तो इनका जीत छै। चूँकि सब गोटा छथि, अमरनाथ जी के जेठ पुत्र छथिन, इहो लगातार जे छै से सघन एहि अभियानमे छथि। अहूँके बहुत बहुत स्वागत। और केहन रुझान छै जनताके? बहुत बहुत धन्यवाद। अभी मैं आया हूँ दिल्ली से और अच्छा लग रहा है देख के, लोगों का रुझाव है लोजपा की तरफ और बिहार बिहार और बिहार वासियों को अब बदलाव की ज़रूरत है और वो उनकी आंखों में दिख रहा है किस तरह से वो लोग आगे बढ़ना चाह रहे हैं और किस तरफ से किस तरह से उन लोगों को बदलाव चाहिए। और इसी बदलाव को हम लोग एक अपॉर्चुनिटी में देखते हैं और आगे बिहार फर्स्ट बिहारी फर्स्ट का चुनावी हम लोग मुद्दा लेके आगे बढ़ना चाहते हैं। अमरनाथ भाई, अहाँ बहुत दिनसँ, अहाँके परिवार बहुत दिनसँ समाज सेवामे लागल छै और अहाँ मैथिल सेवी छी। हमरा लोकनिक शुभकामना सेहो जे अहाँ विधानसभा पहुँची और मिथिला मैथिलीके बात करी। बहुत बहुत शुभकामना समय देबाक लेल, बधाई। धन्यवाद, धन्यवाद भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है अमरनाथ प्रसाद, जे कि एहिठाम बाबूबरही क्षेत्रसँ लोक जनशक्ति पार्टीके टिकट पर अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन बिहार फर्स्ट और बिहारी फर्स्ट के नारा पर। निश्चित रूपसँ एहिमे जे छै से कोनो प्रशंसावला बात नहि छै, हिनकर काज देखाइ छनि। दशकोसँ जे छै से ईसब समाज सेवामे लागल छथि, तकर प्रायः 3 दशकसँ तऽ प्रायः हम जे छै से गवाह छी एहि चीजके। चूँकि हमसब एक जगहसँ छी, एक ठामसँ छी, तऽ एहिके गारंटी तऽ हम दऽ रहल छी जे 3 दशकसँ हिनका हम जहियासँ चेतना हमरा सम्हारलहुँ हेँ तहियासँ जे छै से हिनका समाज सेवा करैत देखलियनि हेँ। सहयोगी खुशबू चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बाबूबरही, मधुबनी।